आइ कमे कोइ एलियै अपना सब ट्यूशन। तोरा नहीं बुझल हौ, सरस्वती पूजा के चंदा दिए दुआरे कोई नहीं एलियै आइ ट्यूशन पर। नहीं एते नहीं तो ओकरा के चंदा दिए पड़ते। मैडम किया न जो नहीं पता हो। तऽ आ 2-2 हजार कोनो चंदा भेलियै गै? हाँ। ए जा, अगा एतबे आदमी छै गै, आरो आदमी सब कतऽ गेल? कोई नहीं एलै आइ। कोई नहीं एलै आ तो सब संस्कार बिसरि जाइ छै। जा ना। मारतौ एक थप्पड़ की ना। भरि साल पढ़ि ले आ सरस्वती पूजा बेर में सब चीज बिसरि जाइए। चंदा लऽ कऽ के सब आयल छै 2000? हम आयल छियै। हमहूँ लऽ कऽ आयल छियै। लाबे। आ तोरा सबके कथी भेल? लू मैडम। लो मैडम। ए, आ तोरा कथी भेल गै? मैडम, हमर मम्मी कथी कहलकै गा? कथी? तू छोट छी तऽ मैडम के कही कनी पैसा कम करे। हाँ, तोरा मतार के नहीं हो बुझल गै, देखऽ में छोट छै, खोराक तऽ हो ते आ 2000 के जे चंदा लगैने छियै कथी लए आँय? शीत ने बैठ कऽ पढ़ै छै, ठंडा लगतौ, मन खराब होतौ, ताहि चलते क्लास बनेबै। आब ओहिमे तोरा सबके पढ़ेबो तऽ सरस्वती पूजा के अनुसार से 2000 कऽ देलियै, जे ओहिमे 10 पाइ होतै तऽ बना देबै तोरा सब लागी ना गै। मैडम। हाँ। हमरा घर से 500 रुपया मात्रे देलकै। है उठ उठ, है उठ, दुनू उठ। हमरा नहीं वहां विद्यार्थी छै, उठले। दोसरो दिना दऽ देब। मारबौ फेन। देखी, साल भरि पढ़ेलियौ आ एके गो सरस्वती पूजा ने तोरा 2000 कहलियौ तऽ ओहि ला तोरा मतार के बेसी ढौआ लागि गेलौ। निकल से। मैडम, दऽ देब। ढौआ लऽ कऽ या गा, ओना नहि होइ है। पूजा में शामिल हो बिना ढौआ के गए 500 में तो कोई प्रसादियो नहीं देता। जो निकल से। मैडम, भागो, नया नया कपड़ा किनल एकरा ला रहे ढौआ, आ पूजा लागी नहीं है। से नहीं है दिमाग, निकाल। हिप्पी चुआ के अबै छै, हिप्पी कटवा के या विद्यार्थी छै। ढौआ ओहि समय नहीं लगा। निकल जो, ढौआ लऽ के या है तहूँ जो ढौआ। 1000 रुपया लऽ लू। कैला कैया 2000 मंगल के मैडम? जो निकल से आ ढौआ लऽ कब तब पढ़ाई होतो। जो देखी, तोहर सबके कत निकारो विद्यार्थी यतो तऽ काल्हि खन हम पलाठी लाल करबै छाड़ा सब। देखी, तो सब अपना में बात कर। तो सब भुसकौल छै, कनिका जे तेज भऽ जाही पढ़ऽ में, तोहर सबके गार्जियन 5000 दिए ला तैयारी होती। आ एकरा सबके जे पढ़ऽ में तेज है, ढौआ के बारे में कते सोचे है, निकलि गेलै। तो सब कनिका पढ़ऽ पर ध्यान दे। हाँ। बुझलै? हमरा आइ सिखा दो ना किताब पढ़ला। अखनी सरस्वती पूजा के समय है, भले ही भऽ गेलो। सरस्वती पूजा में कनिका हेल्प कऽ दे। स्कूल बने है, कनिका ईंटा तीटा ढो दही कनिका। ईंटा होतै। लेबर चलू। मिस्त्री सबके कनि नीमन होतै। उठ। जाइ छियै। कनिया। हाँ बाबू। झुमकी गेल पढ़ै लए? हाँ, गेल रहै। आ 1000 रुपया देने छलियै ओकरा दै लागी, से देलहा? दऽ देलियै। हाँ। आ खाना बने में कते टाइम लगतौ? बाबू। आगे पढ़ के चलि एलियै। मैडम भगा देलको। मैडम कैला भगेलको तोरा? सरस्वती पूजा के 2000 मांगे। हाँ। 2000 रुपया? हाँ। ए, पहले तो हम सब पढ़े छलिए तो 50 रुपया में भऽ जाइ छलै, आब 2-2 हजार रुपया लगे है। 2000 जमाइ गे, आये 2000 के कैला लै है? ओकरा कर्जा सधबऽ के के? हमरा की था कनिया गे, तोरा ओतऽ से भगा देलको? हाँ। हाँ, भगा देलकै। कहलकै पूरा पैसा लेके आ तब आइए पढ़। अच्छा ठीक है, चल चल, तोरा मैडम से हम भेटै छियै। चल तो, छोड़बै ने ओकरा। नीक से बतिया लेब। 2-2 हजार कतू लेलकै या? काकी काकी कहै छी तऽ बेसी मन बढ़ि गेलै है। चंदा लै है 200 300, ऊपर से हम 500 रुपया छलौ देने आ तैयो तोरा भगा देलको। ये झुनकियो के भगा देलकी। ओकरा लै 1000 रुपया छली तैयो। 1000 देलकी तैयो बेलगा देलकी है। अच्छा, कोई बात नहीं। क्लास चल। बनबी है। तै क्लास बनबी, हम जैसी बात कर। चल, तू जे मन लगी से करतै हैं, हम सब नहीं पढ़ल छी। ओ काका। हाँ बौआ। कतऽ जाइ छ? जाइ छियै मैडम के घरे। हमहूँ जाइ छी ओहिया। एकटा बात कह तऽ, आयो सरस्वती पूजा में 2-2 हजार रुपया के हम चंदा लेलकी है। उहे तऽ बात है। कहा ने मैडम घ घ क्लास बनबै लागी रुपया लेली। ए, क्लास बनबे है तू अपना पैसा से बनते ना? उहे तऽ सरकार तरफ से पैसा होते, वही तऽ बनबै के चाही ने। चलो। चलो, मैडम के देखबै छी हम। एहिठमा नहि, एतऽ के गाछ के हटा कऽ एहि साइड के धरू। ओत्ता? हाँ, अस्थिर से धरू। कतऽ गेल मास्टर? छोड़ छोड़, ये नहीं। ए मास्टर। देखी छ, ईटा ढोबी है। ढुबेतै नहि आँय, जेना बुझाइ बाप के नौकर हेतै, एते ढोबे आ काम करबे है। यानी हाथ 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 झाड़ी, हाथ झाड़ी। कनिका आरो चारि पाँच टा ढो दितियै। बाद में ढोबिए। हाँ हाँ, या थी या या। हाँ कहो कहो नमस्कार। एको ती लाज शरम नहीं लगैया? हमरा लाज के पाछा अहाँ कैला पड़ल छी? की बात कहू ना, चंदा लाउ ना। हे कथी के चंदा? सरस्वती पूजा के 2-2 हजार रुपया चंदा लगे है। हे भगवान, 2000 रुपया बड भ गेलै। ये भगवान के नाम पर देते त की होत? भगवान के नाम पर नहीं मांगे छे, कहू ना। हाँ, क्लास बनबै छी कि घर बनबै छी? अपना लागी कि बच्चे के लागी ना? बच्चा ओहि क्लास में पढ़तै, रौदा हवा पानी सबसँ बचतै, मन खराब नहीं होतै, ताहि दुआरे ना बनबै छियै। बच्चा के लागी सोचै छी हाँ कि अपना लागी सोचै छियै? है ओहन बात नहीं बाजू। एकटा बात कहू तऽ? हाँ। ई सब पढ़ऽ वाला विद्यार्थी है। हाँ। आ पढ़ऽ वाला विद्यार्थी सब जे पेरी छियै, ठीक बात बुझाइ अहाँके? तऽ कथी, हम सब नहि छी पढ़ऽ वाला विद्यार्थी? नहीं हम भैया, मैडम जे जे कहैत रही ना से से करत रही, काम करत रही खाली। उससे तऽ अभी ते देखलियै ने ईंटा ढोइत। काओ नहीं छलियै, ईटा नहीं छलै ढोबै। हम तऽ आँखि से देखलिएगा। झूठ नहीं बाजू बुआ, काम करै छै। हे जे से हमें हमरा सबके नाम नहीं फंसाब। अब गुरुजी है त गुरुजी के काम नहीं करबै, ओकरे सब जका किताब पर ही बैठल आ मैडम किनका दुकानो पर कहीं जाय त नहीं जाही भागो। हाँ। तऽ पढ़ल आबही कि दोकान बजैला आँय? हमरा ओते नहीं चाहिए, हमरा 2000 रुपया कहलियै। देखऽ में तिल बिखनी है लेकिन खाइ तऽ है। अब सरस्वती पूजा दिना बुनिया खियाबै। कोई बात नहीं, आब अहाँ के स्कूल में ना अहाँ के ट्यूशन पर अपना बहन के पढ़ू नहीं देबै, वहाँ से बढ़िया मास्टर ल ओकरा पठेबै। ए बेटी जाटी कते पढ़ के कलेक्टर भऽ जती। बाबू हो, ओकरा आर के कहैत रहे गायो भैंस चरबै ला नहीं तो उ आर चल जाइत रहे आ छुट्टी टाइम में आबैत रहे तो घर पठा दी। ऐ छोरी चुप ले तो, ई तो पढ़ल लायक नहीं है छोरी। पढ़े वाला विद्यार्थी ये है दुनू है जे गुरु के इज्जत करे है। कहे गुरु रे ब्रह्मा गुरु रे विष्णु गुरु रे देवो महेश्वरा, भगवान के हमर दर्जा देही। जे कहै छै से मुंह बोला काम करैया। हाँ हाँ बुझलियै, हर एक एग्जाम में फेल भ जा है यहाँ रहे छी झूठो बच्चा बसी दै। हाँ त जे पढ़े है से ना फेल होई है। ए अहाँ अपन ज्ञान अपने पास राखू, आब हमर बेटी नहीं होता ऐसे पढ़। होतै जा, सरस्वती पूजा के लागी हम अपना बेटी के छोड़ा के लऽ जाइ हाँ, छी। छोड़ा जाउ, देबै। जिंदगी में नहीं यहाँ के घरे जायब हम। हाँ तऽ नहीं जाओ, अहाँ से कोन मतलब? बुझि गेलियै अहाँ कोन पढ़ाइ पढ़बै छी से। मैडम टेंशन नहीं लू, हम सब छियै ना विद्यार्थी, आरो उपाय कऽ दे। हाँ होतै, जाउ निकलू, कोनो बात नहीं। हाँ अब या मोह लगवाला मोह तुम सब आब अखनी घर चलि जो, काल्हि खुमा सबेरे नहा सोना के आबि छी। होतै, आ पैसा ला नहीं टेंशन करू, अपना बाबू से आरो मांगि के आनि देब। ठीक ठीक है, जो। हे जाइ छी मैडम। जा, स्कूल में कनिका काम की टहल की करा दै छियै एकरा सबके। सोचलियै दिमाग नहीं, ई सब तऽ दिमाग लगबऽ लगै है, दिमागी लाल सब। काका। हाँ बौआ। एकर चक्कर छोड़, हाँ आ चलो दोसर मास्टर तकै छियै आ एकर सबके नाम लिखा देबै। रौ, की कहियो, पढ़बै तऽ छलै बढ़िया लेकिन एकर सोच सोच तबाह घटिया है। अरे बा, कथी कहै छलियै कि बेटी चाटी पढ़ के कथी करतै? ई बात जे सुनलियै हो तऽ हमरा साफे नहीं निमन लगल। कह तऽ जब टीचरे के सोच एते घटिया रहतै तऽ विद्यार्थी कथी पढ़ती उ? छोड़ ना, दोसर स्कूल में नाम लिखा देबै। हाँ। ए ए तू सब सुनता। कथी? आइ गे, तू सब पढ़ै ले आयल छी कि मैडम के काम करे ले? पढ़ऽ आयल छियै। मैडम जे जे कहतै से से नहीं करतै। अच्छा, मैडम कहे जे जे से से करे, तोहर बाप मत भेजे हो कैला? पढ़ला। तब पढ़ै छी कैला नहीं आय? आ आ हरेक बाई तू फेले होइ छी। से तऽ तोहर बाप मतारि के जे पता चलतौ तऽ कथी सोचतौ? देख बौआ, गार्जियन जे एते रुपया खर्च करियो कैला? पढ़ला। हाँ, कि तू निमन से पढ़बीही, हाँ बुद्धि होतो, ज्ञान होतो। आ तू जे पैसा खर्च करबो करै छी आ तैयो जे बार बार जे फेल भऽ जाइ छी, एहिके मतलब की भेल? गे, एगो बात कहियो, तू सब फेल कैला होइ छी? कैला? मैडम के काम करते रहे छी तैला। पढ़बही तऽ तू आर फेल नहीं हेबी। ठीके बात है गी। आ 2-2 हजार रुपया चंदा भेलिए कहूँ, तोरा पैसा लऽ के वो अपन घर बना रहल है। हाँ, घर बना रहल है, ओहिमे पढ़ैतो नहीं, भैंस रखतौ, भैंसी चरै है, ओकरे लड़ै है। हाँ। बुद्धि रहते तब ना, बुद्धि तऽ गेल है गाय बेच के चोरे ले। गय ठीके बात कही मनसा, अपना सब जे गाय चरबने जेबही तो ओकरे सब जगह अपनो सब पास होई भी नहीं पढ़बी तऽ। हाँ। दिमाग खुललो? हे झूठा का मकरा पैसा देले जाइ छी, मान के लऽ आब। कहाँ छोड़बै से? लऽ आ। स्कूले में अपना सब मनाए। चल, बड़ घमंड भऽ गेलै बुढ़िया के, कथी कहियो हम। मैडम। मैडम। के? निकलू ना। या यो अबै छी। हाँ बुआ। मैडम, हम सरस्वती पूजा नहीं करबै, हमर ढौआ दऽ दू। है कैला गे? तो सब तऽ बड़ नीक विद्यार्थी छै। ए कथी के नीक विद्यार्थी छी? बागो पढ़ बेर में पठा दै छी भैंस चरबा लागे, तब तऽ फेल भऽ जाइ छी हम सब। ओहन बात नहीं है बाजऽ के। देखियो, विद्यार्थी है, सरस्वती जी के पूजा करऽ चाही। हमरा अहाँ के ज्ञान नहि चाही, हमर पैसा ला हम जाइ छी। अखिनता जे यहाँ हमरा सबके भैंसी चरबला नहीं पठेती तऽ हमहूँ सब मनसा सब जगह पास नहीं होतियै। हमर ढौआ दू, नहीं तऽ कहो कुछो नहीं कर, तो हमारा चाल पर चल ना। नहीं। नीक लड़का से तोरा बियाह करा देबो, कबे डिग्री लिखा देबो। हमरा अहाँ हमरा पैसा तो हमर मायो बढ़िया लड़का से बियाह करा देती। ढोआ दू हमर, नहीं तो पूरा गांव में हल्ला कदम से हमरा सबके नौकर जका काम करबै। हाँ चुप चुप चुप, तोरा सबके ढोआ नहीं चाहिए। तोरा मन चढ़ा चढ़ गेलौ ना, चढ़ले रह। हाँ, त तोरा दू ना। मतार सब बतिये बौआ। जाओ ना तो आँय। भाऊ माय के कहबै भैंसी चरबला पठा देही पढ़ काल में। मारे काम करबा चुप चुप चुप, चुई सब बद नहीं बजी है। जे हम कैलिए हम बुझै छियै, लेकिन माय के नहीं कहिए। अपन ढौआ धर, जे मन हो तो दुनू बहिनी के हो वही ने। चल गई ओनी लग। फुरबी सब कहीं के देखी ता, एक आदमी के बेकारे हम 500 रुपया लऽ लेने रहती त एते बवंडर नहीं होते। कौन पाप लागल जे ओकरा हम बेसी ढौआ कहि देलियै।